कुमारी। हाय हाय हाय, रूबी के नाम ताली हो जवाक चाहिए। हम नाम पुकारे रहिए बड़ी होकर प्यार से, आ मार्केट घुमाबे रहिए भौजी अपना कार से। हाय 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 हाय। हाँ, नाम पुकारे रहिए बड़ी होकर प्यार से, घुमाबे रहिए भौजी अपना कार से। सात बात है जी भैया, पूरा पूरा 90 में हो जकर दिल टूटल रहले से हंस हंस के कहले दिल तोड़ देलकै है, ओकरा तक बेड से बिस्तर से फुर्सत नहीं मिलते। खैर जे भी अहाँ के दिल अहाँ जाने। देखियो, दिल तोड़े के मतलब नहीं छै कि ककरो चक्कर में अहाँ भरि दिन खाना नहीं खाओ, ई टाइप कोनो बस प्यार मोहब्बत लफड़ा से झूठो बस टाइम पास छै, है ना। बस ओकरा देखा दियो अपने सब, तू दिल तोड़ देली, तोरा बिना हम रह सकै छियो। क्या बात है, खुशी खुशी जाओ। उत्तम हवा के काहे अपन मोर लेलक, हाथ उठा के अपने सब पीछे से। उत्तम हवा के काहे अपन मोर लेलक, और भौजी के आदेश था, एक और बात कहिए भौजी के आदेश है ना भाई जी। दोसर के काम हम तो छोड़ भौजी के कहि सकै छी हुआ तोरो मौका छै। जी जी एकदम एकदम। और छै की जी जी। हाँ, शादी रचा के बहिन भेल तोर खुश है सचे। हाँ हाँ, गायक अनिल के भेल बड़ दुख है, हमरो करेज फटैया हो अब भाग के दुख है केना कहते दुआरे। हाँ, शादी रचाई के बहिन भेल तोर खुश है, हाँ गायक अनिल के भेल बड़ दुख है। उतर दिलावा पे छुरी चलाई देलक, राइटर सोनू सिंह के आँखी में बड़ी नोर देलक। और ये गाना के लिखने छे खगड़िया के निवासी छे सोनू सिंह प्रजापति। और कहे छे कि आर्या भैया देवेंद्र के आँखी में बड़ा लोर देलक, गेल दोसरा के संग में देलक, जब निक लागल हुआ तो बड़ जोरदार ताली। और अहाँ सबके विशेष फरमाइश 3 बजे भोनरिया वाला गाना सेहो फरमाबी अहाँ सबके बीच में। सब पहले अनिल भाई हम कह चाहब जी जी जे हम सब नवयुवक कलाकार छी, अखन बढ़िया बढ़िया से युवो नहीं भेलहुँ हैं। और रहले बात गायकी के तो बहुत टफ चीज होइ छै। हम सब सीखे रहल छी, जब कोनो त्रुटि है तो क्षमा करबै। एहि मंच पर अपने देखने होबै एको कलाकार अहाँ के 20 बरस से ऊपर के नहीं भेटल है, ताहि दुआरे अपन धिया पुता जानि कऽ हमरा सब से त्रुटि है ओकरा क्षमा करबै, हमरा सबके मनोबल बढ़ेबै, ई आशा नहि पूर्ण विश्वास है। चलू आओ आगू भाई अनिल यादव। हेलो तो चलू हम उनके फरमाइश के पूरा करी। देखे चलो हम पीछे से यहाँ तक के डिमांड 3 बजे भोरारिया, 3 बजे भोरारिया। चलू बढ़िया बात है, मैथिली में इतिहास रचा वाला गीत की भोजपुरी में पहिल बेर मैथिली गीत भोजपुरी में कॉपी भेले है, भेले कि नहीं भाई जी? जी बिल्कुल। अब गीत के एते पावर छै मिथिला के मिट्टी में कि मैथिली गीत उठा के भोजपुरी में गावे पड़ले हन, सपोर्ट नहीं रहते तो नहीं जाते। क्या बात है। जी जी हम गाना छे अन्हार बुझाइ छै, अन्हार ओन्हरे गेल है। आ चुम्मा लेलकौ एहि पाली गाँव के छौरा, जोरदार ताली। चुम्मा लेलकौ दीपका छौरा, कहै छै देखियौ गमछा ओरिया के कहै छै चाचा कहै छै चुम्मा लेलकौ सच्चे में लेने रहे। अरे वो सच्चे में लेने रहे, पर जोरदार ताली बजोई टोपी वाला भैया 3 बजे भोरहरिया में चुम्मा लेलकौ 3 बजे भोरहरिया में ताली बजा के। हमार भाई रतीश राजा से हो जीत गेलक हन, गाना के बोल से ना सुनाबै छी हम अपना आवाज में। जी भैया गाना छै बारी झाड़ी में मिलैला, बारी झाड़ी में मिलला बहुत, एक मिनट, बारी झाड़ी में मिलला बहुत, क्या बात है। गई घर में ताली बजा कर अपने सब, बारी झाड़ी में मिलला बहुत, क्या बात है, मिल बहुआ गया घर। रतीश जी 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 आगा की छै प्रस्थान करी अपने। जी जी बिल्कुल है। हम खास करके नवयुवक वर्ग के लिए गाँव है और लाइन से बारी झाड़ी में मिलना बहुत, अब मिलो वो घर में, अब मिलो वो घर में, बिछा के चुमा देबो, लगेला लभर से छौरी चुम्मा लेलकौ तरफ से हमर जे छै से सुनियो। हे मार तैला थार भले तोर बरद माला घर। जोरदार ताली आवाज नहीं, ताली बजा के भैया। मार तैला थार भले तोर भैंसी माला घर, सगई बकरी माला घर। हेलो आगा छै कि रतीश भाई का गाना कौन तरह सुन लिए और सुनने हेबे गाना।